स्प्रे भऽ रहल है। हाँ, स्प्रे भऽ रहल छै एकदम। पान आब खा लै छी। हाँ, चाचा के हाथ के बनल स्पेशल पान। अहूँ खा। स्पेशल हाथ पान चाचा के हाथ के बनल, चलू खाइ छी। समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी। स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स। साथ हमरा भाईजी मुँह होइ छथि, अहाँ सबसे किछु कहऽ चाहै छथि? आइ एकटा मिथिला के प्रसिद्ध राज महादेव मंदिर विदेश्वर स्थान के नाम से जानल जाय, ओहि बहुत फेमस छथिन। और एकटा पान वाला जे एतनी टा के छोटकी हाइट के, ओकर जे पान लगाबे के तरीका, ओकर पान जे देखबै अहाँ सब देखते रहि जेबै। देखियौ, चलू आइ देखाबै छी, बढ़िया रहत ई ब्लॉग, पूरा देखब। चलू पहिले तेल भरा लै छियै, कियाकि लंबा रास्ता छै ने, 1 घंटा के रास्ता है, तऽ तेल भरनाइ जरूरी छै। यौ भाईजी, ई की यै? हाँ, देखै छियै केहन केहन गाड़ी है, नया नया, पहिल बेर देख रहल छियै एहन गाड़ी। अहाँके जे स्टेशन के ट्रेन कते दूर छै चाचा? उजान चौक कते दूर है? साइकिले से जाइ छै चाचा ने? ठीक छै, जाउ जाउ। ई वाला से जाइए? एहि रास्ता से, एहि रास्ता से निकलि जेतै? अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। 1 किलोमीटर छै आओर। अच्छा, आब जे छै हमसब विदेश्वर स्थान पहुँच गेलहुँ हेँ। चलू अहाँ सबके बाबाके दर्शन कराबै छी। इएह छै बाबाके मंदिर अन्दरमे, इएह अन्दरमे। चलू। आइ एगो जकर इंतजार रहे, हाँ। देखाबै छी महादेव मंदिर, ओकर बाद ओ जगह तऽ देखेबे करब। हाँ हाँ, हाँ, पूरी कचरी लिट्टी तिट्टी सब देखै छियै लिट्टी कचरी सब मिलैया इम्हर। देखै छियै लिट्टी जिलेबी, हाँ, गरम गरम समोसा जिलेबी भरल है पूरा। यौ भाईजी, समोसा लिट्टी सब तऽ भरल है इम्हर। बाबा के चढ़ाबऽ लेल माला ताला सब चीज है इम्हर। हैया बाबा के मंदिर छनि, चलू दर्शन कराबै छी अहाँ सबके। दर्शन कराबै। चलू भाईजी, दर्शन कऽ लै छी। जय बाबा, हर हर महादेव। सब गोटा जे छै बाबा के दर्शन कऽ लिअ। वीरेश्वर बाबा छथिन महादेव। हर हर महादेव। माँ काली भऽ गेलखिन। जय माँ काली। बहुत पुरानी मंदिर है। हाँ, ई मंदिर बहुत 1300 ईस्वीए में। हाँ, हैया नंदी महाराज भऽ गेलथि। जय नंदी महाराज, जय नंदी महाराज। हाँ, दरभंगा के प्रसिद्ध स्थान सेहो भेल एकटा की। मेला ठेला सेहो है बढ़िया सा। हाँ, देखै सिन्दूर जे सब जे सब खरीदऽ के खरीद सकै छी। देखियौ भैया, टिकली सिन्दूर आ मिठाई समोसा के तऽ कोनो कमिए नहीं है। ललका जिलेबी, लड्डू, समोसा, नहीं किछु भाईजी, सब एतऽ व्यवस्था है। कते किलोमीटर? 2.5 किलोमीटर एतऽसँ, आधा किलोमीटर। गुमती के ओहि पार। अच्छा अच्छा। सीधा गुमती टेप जायब। ठीक, ठीक छै काका, ठीक, धन्यवाद। बाबा के दर्शन कऽ लेलहुँ अहाँ सब। आब हम आ भाईजी जा रहल छी उजान चौक। की भाईजी? हाँ, कतौ नहि होइया। ओहो, चलू चलू, देखाबै छी अहाँ सबके। गुमती के बाद, गुमती स्टेशन के बाद सएह ने? पान वाला के दोकान छै। पान वाला छथिन छोटे छोट हाइट के, ओतै छनि ने? ठीक छै भाईजी, धन्यवाद। गुमती स्टेशन भऽ गेली। बड़का गाँव है। ओ जे कोन पान वाला छै हुनकर दोकान? कोन पान? भगत जी पान वाला जे छथिन, छोटे छोटे हाइट के छथिन। भैया ओ छै, वएह तऽ ओ जे भगवा रंग रंग। आब जे छै हमसब पहुँच गेल छी। हँ, उजान चौक पर ई पान वाला के दोकान है। एकर पान के पान नहि केलहुँ तऽ मिथिला मे किछु नहि केलहुँ। हँ। देखाबै छी। हँ चलू, इएह छनि हुनकर पानके दोकान, चौरसिया पान भंडार। और अंदर में यहाँ अपने छथिन भैया। उजान चौक पर बड़का गाँव में चौरसिया जी पान जी प्रसिद्ध छै। हिनकर पान जे नहि खेलहुँ तऽ किछु नहि खेलहुँ। उजान चौक पर छै। अगर आउ बिदेश्वर स्थान लग में छै तऽ आउ। आब हमसब पान दूटा मिठका लऽ लै छियै, हमहूँ सब खा लै छियै। कहिया से लग बनबै छियै चाचा पान? ई 2001 से। 2001 से हिनकर दोकान खुलल छै। बुझलियै? पान बहुत नीक भेटल, एक नंबर क्वालिटी भेटल उजान के। हँ हँ, सबसे सुपर पान। सबसे सुन्दर पान। स्प्रे भऽ रहल है। हँ, स्प्रे भऽ रहल छै एकदम। हमसब एनाहिते सब जगह जाइत रहै छी। ओते दूर से एलियै सोचियौ। आदम नगर सँ दरभंगा जानै छियै ने? आदम से कहियो आबै छै, इएह दुआरे एलियै। भगवानोके दर्शन भऽ गेलै। पान आब खा लै छी। हँ, चाचा के हाथ के बनल स्पेशल पान। अहूँ खाउ। हमहूँ खा लै छी। लाउ अहाँके स्पेशल हाथ पान चाचा के हाथ के बनल, चलू खाइ छी। कै रुपया भऽ गेल चाचा? 12 टका। 12 रुपया। सस्ते। पान उजान चौक पर भगवान जी चौरसिया जी दूगो दुनू नाम से फेमस छै, तऽ हिनकर बोर्ड ई भेल, देखा दियौ। इएह बोर्ड भेलनि, चौरसिया पान घर एंड सुधा मिल्क पार्लर। हँ। उजान चौक पर हिनकर दुकान छनि काका के। हँ, सबसँ छोट हाइट के पान वाला मिथिला मे। आ भाईजी पान केहन छै, केहन लागल? बहुत सुन्दर पान भाईजी बनल आ छै। हिनकर हाइट पूरा मिथिलांचल मे से छोट ककरो नहि। कखनो नहि। देखियौ भीड़, देखियौ हिनकर आदमी के कखनो कमी नहि रहै छै हिनकर। तऽ सबटा जे मुँहे में खाए वाला बने। जी जी जी। हाँ, कहीं सिखियो दे। हिनका से किछु पूछि लै छी, पान कहिया से खोलने छथिन आ कते की बिकाइ छै ने, कतऽ कतऽ से आदमी अबै छै। चौरसिया जी से पुछियौ। चाचा, कहिया से अहाँ सबके पान दोकान खोलने छी आ कते की बिकाइया, कतऽ से आदमी सब केना अबैया? हमर 2002 से दोकान यऽ। हँ। पहिले स्टार्ट। बहुत दूर दूर से गाहक अबै, बहुत दूर दूर से। हम ई नहि कहै छियै हमर विकलांग छी के हिसाब से पान खाइ लए। सामान के क्वालिटी देखियौ आ सब पान नीक लागै छै तऽ से खइयौ। मिथिलाके बहुत प्रसिद्ध पान छै। कते पान बिक जाइत हैत तैयो भरि दिनमे? पान हमर 300 250, 300 250 पत्ता बेचै छी। ओकरा कटिंगमे जे खिल्ली अबै, हमसब ओते टारगेट लऽ कऽ नहि चलै छियै, एक एक खिल्ली बहुत बनेबाक। दूर दूर से आदमी अबैत हैत। हँ, दूर दूर से अबैया, पुरौना, मधुबनी, झंझारपुर, जकरा बेनीपुर जेबाक रहलै ओ उम्हरे से विचारि कऽ अबै छै जे ओतऽ उजानमे खेबाक है। घनश्यामपुर, बेनीपुर से बहुत जकरा जे। आदमी आबै छथिन हिनका पान विशेष हम खाय। अपन बड़ाइ केना कहब? बड़ाइ बड़ाइ केलासँ दोकानदारी डैमेज भऽ जाइ छै। ताहि ई कस्टमर अपने कहता, हमर कस्टमरेसँ अहाँ पूछि सकै छियै जे हिनकर पान अहाँके केहन लगै छै। नहि नहि, अहाँके पान तऽ बहुत बढ़िआँ रहैया। हमसब एखने खेलहुँ हेँ तऽ एकटा आओर तेँ ने दूटा खा रहल छी। एकटा खेलहुँ हेँ, एकटा हँ, हमसब खेलहुँ हैं आ दूटा आओर कक्का से बनवा रहल छी। एते सुन्दर लगलनि कक्का के हाथ के पान हमरा सबके। जरूर से जरूर एबै तऽ खेबै कक्का के हाथ के पान अहाँ सब। उजान चौक पर। हँ हँ, बिसरबै नहि। बिसरबै नहि, सबके याद रह यूट्यूब पर मे छै। हँ। लेकिन एकटा आओर छै, हमरो एकटा यूट्यूब चैनल चलै छै। हँ हँ, कही कही। भगवान जी पान पैलेस सँ हमरो एकटा चैनल छै, जेकि भगवान जी पान पैलेस से चललै हँ, स्टार्टे केलियै हँ। लाइक केनाइ कोनो बड़ी बुरी बड़ी बात नहि छै। एकटा ककरो जीवनके संघर्षके मैथिल जीवन ब्लॉग छै। के बारेमे सेहो। भगवान जी पान पैलेस, एकटा हमर भैया सेहो छै। मैथिल ब्लॉग। मैथिल ब्लॉग, हुनको एकटा छनि चैनल। हुनको हुनका सब्सक्राइब करबनि, लाइक करबनि, कमेंट करबनि, जे किछु फॉलो करबनि, हिनको करबनि। संग संग भगवान जियो के करबै। हँ, देखियौ कक्का के छनि भगवान जी पान पैलेस, अहाँके इनकर चैनल छनि इनकर भगवान जी पान पैलेस के नामसँ। आ सबसँ आग्रह है इनकर चैनल जरूर से जरूर कक्का के सब्सक्राइब कऽ लिअ, बहुत सुन्दर वीडियो कक्का बनाबै छथिन आ अपन पान के देखेता, अहाँके सबके देखेता, जरूर जरूर सब्सक्राइब इनकर चैनल कऽ लिअ, यूट्यूब चैनल, अहाँ सबसँ आग्रह करबनि। दरभंगा जिला में हम पड़ै छी। हँ, दरभंगे जिला के छथिन दरभंगा कक्का। जिला के छी। हँ। विद्यापति उजान। हँ, विद्या- कतौ भुतलाय के नहि छै। अच्छा, ठीक छै। लोकेशनो पर मे देबै कि दरभंगा उजान मे पड़ै छै। हम्म, हम्म। विदेश्वर स्थान छथिन हमरा आरके लगमे, माछ मटका छै बड़का गाँवमे, बहुत नौलखा मंदिर एगो सेहो छथिन हमरा गाँवमे। हम्म, हम्म। यदि एम्हर आबी तऽ एहिठमन पान अहाँ सब जरूर खाएब। विद्यापति चौक। विद्यापति। जय श्री राम, हाँ। हर हर महादेव, हाँ। जय श्री राम, जय जय श्री राम। भऽ गेलै ई ब्लॉग जे छलै, एते अंत करै छी हमसब की भाईजी? हँ, आब घर चलै छी आ सब गोटा अगर ब्लॉग बढ़िआँ लागैत रहए तऽ कनि लाइक आ सब्सक्राइब पर ध्यान दियौ, तहने एहन एहन ब्लॉग आयत। तहने एहन एहन बहुत ब्लॉग। मेहनत लगै छै ब्लॉग बड मेहनत, बनाबऽमे। कते दूर हमसब एलियै या ई ब्लॉग बनाबऽके चक्करमे, अहाँ सबके देखाबै छी। सब्सक्राइब जरूर जरूर कऽ लिअ। मिलै छी नया ब्लॉगके साथ। जय मिथिला, जय मैथिली।